कहा। तोहर तऽ बियाह भए गेलो भैया से, आ भैया मजा लै छै। अच्छा। एहि गर्मी ठंडा के महीना में हमर जीवन बेचारा अकेले कटै छै, लाज लागै छै तोरा। क्या बात, तऽ हम की करिया? है तोरी के कहै छै, हम की करिया? गाँव घर में छौड़ी आर नहि मिलै छै, पटा ले ने। अच्छा, कोई केतनो पटाय लेबै। अच्छा। तऽ बह वाला सुख मिललै केकरो से? नहीं नहीं मिललै। तऽ आब आब तोरा फरछाय कहियो कि हमरा बियाह कराय दे। तोरो तो पूछना चाहिए। नंदनी शर्मा से करबही? नहीं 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 नहीं। पूजा गुप्ता से? नहीं। संगम से? नहीं। नहीं करबै? नहीं, हमर बात सुना। सोनम से? नहीं, हमर हमरा जे लड़की पसंद छै सुन ने, तू ले दे पूजा गुप्ता के बैठे छै। कहा। बुझलो, तू कुंदन के धान के पीछा के दिल लागल छौ। हो बा, हमरा तऽ अभी पता चल। हमरा हमरा के हमरा के पसंद छै बताई दिया तोरा। बोला। सुना। कहा। कि हे छोटकी भौजी, अरे लगब जुगार, आब नहीं रहब की अयो? हम कुमार। सुना, नहीं जानी हमरा ई की भ गेलै। आइएगा, तोरा बहिन से हमरा लव भ गेलै, तोरा बहिन से हमरा लव भ गेलै। हे छोटकी भौजी, लगब जुगार, आब नहीं रहब हमहु कुमार। नहीं जानी हमरा ई की भ गेलै, तोरा बहिन से हमरा लव, तोरा बहिन से हमरा लव भ गेलै। सुनिया। सुनाबो सुनाबो, हे। सुनियो ना बौआ, यो छोटका बौआ पर छे बेटा ए हो। एक मिनट। भैया, जो बीट चल रहा है शुरू में, वो वाला नहीं ना। उनको पता नहीं है तो आप क्या ताली बजाने बैठे? आप बता दिया कीजिए। हाँ, गुटखा खाने पे आपका ध्यान है सर। कि यो छोटका बउआ पर छी बेकार, एना नहीं लागत आहा के जोगार। पूरा ई गौआ में शोर भ गेलै यौ। कथी? बहिन के बियाह भ गेलै यौ। हमरा बहिन के बियाह भ गेलै। आहा बहिन से हमरा लव भ गेलै, आहा बहिन से हमरा लव भ गेलै। बाप रे बाप! हे भौजी, सुना, भरि दुनिया घूमि लेलियै, लेकिन एगो बात जानै छी? जी, की? तोरा बहिन रंग मिललै नहीं कोई सुंदर। सुनियौ ना बौआ, यौ हमर बहिन बड़ी छै सुन्दर। अहाँ सकल से लगै छी छुछुन्नर। हे भौजी, एना नहीं बोल, एना नहीं बोलो। देखो, ई गड़बड़ बात भए जेतौ। हम सुंदर नहीं छियै? हाय। हमर बहिन अहाँ से बेसी सुन्दर छै, लागै छै घी में से निकललै हन, गम गम करै छै। अच्छा, एगो बात। बोला। केतनो घी रहे, ओकरा एक न एक बेर रोटी में लागे पड़े छै, है ने? सुना। हाँ। तोहार बहिन लागै छ बड़ी सुंदर। अहाँ सकल से लगै छी छुछुन्नर। ये हमरा ने कर तू ना अब नाराजी है। क्लियर बात फाइनल कर दहो आज है। जाने छो बोला पहले से दोनों में सुलह गेल। सुन ना बोला अहाँ खाली हाँ भरियो, अहाँ के बहिन से हमर 6 से 9 9 से 12 होते रहे छै। हम कोना हाँ भरिए सुनबै तब त। हमरा बहिन के बियाह भ गेलै, बियाह भ गेलै। अहाँ बहिन से हमरा लव भ गेलै, अहाँ बहिन से हमरा लव भ गेलै। नहीं नहीं उ आब दोसर के धन भ गेलै। ए ना नहीं होता तोहे जानै छह जी। क्या बात ये भौजी सुनू जानै छी ओकरा पमन हमर भेलै उचक्का। मोछे काटा के गौरव लागै छी छक्का। देखो एना बोलबो त अभी कांड भए जेतौ। केना कांड भए जेतौ? हाँ अच्छा ई छक्का लागै छै कि नहीं लागै छै? लागै छै ना? नहीं लागै छै, देख लो। लंबा लंबा केस रखने छै। अच्छा इधर से अच्छा भाभी लोग छक्का लग रहा है ना? ये छक्का है कि नहीं है? हाथ उठाइए सभी लोग, हाथ उठाइए नहीं तो आप लोग को बेइज्जती हो जाएगा। अगर इधर से हाथ उठ गया तो बेइज्जती हो जाएगा आप लोग। उठाइए देख लीजिए हाथ उठ गया। ने सुना ई ई जमाय पाबल दुनिया तरसे जे तोरा छक्का कहै छौ। एहने आदमी के जमाय बनेते 12 के छौड़ी से बतियाई छै। एगो बात कहियो तोरा बोला कि जैभी ते जो हमारा गम नहीं हो तो याद रखियो। सुना कि ओकरा पमन हमर भेला उचक्का। मोछे काटा के अहाँ लागै छी छक्का। ये अब नहीं होइया हमारा बर्दाश्त ये, जल्दी कराबू बियाह के एहसास ये। आ जानै छी की सौंसे मीडिया में बहा बहा भ गेलै। हमरा बहिन के बियाह भ गेलै, हमरा बहिन के बियाह भ गेलै। यही छोटकी भौजी लगहु जुगार अब नहीं रहबै हम कुमार। नहीं जानी हमारा ई की भऽ गेलै। हमरा बहिन के बियाह भ गेलै, हमरा बहिन के बियाह भ गेलै। हे यै आहा बहिन से हमरा लव भ गेलै, आहा बहिन से हमरा लव भ गेलै। हमरा बहिन के बियाह भ